जहिया हम स्पॉट पर ककरो देख लेलियै तहिया तऽ हम जे है मरबै दू हाथी लाठी आ डाँड़ के तोड़ि देबै। आय देखै छा, पूरा हमर सरसों फूलायल है। आय आ साथ में जे है में साग घासो कऽ देने छियै, जौ छीट देने छियै, जौ छीट देने छियै ई जे माल जाल खेतै। आय आ से मौगी सब शौक से की करै है, खेत में हुल जाइ है, खेत में हुल जाइ है। आय एना में जे है फूल झड़तै तऽ की देतै, कुछो होतै सरसों रोप के फायदा? कते हमरा रुपया लागल हन खाद छीटे में, पानी पटावे में। आय हाथ खराब हो जाइ है। आ से देखियौ, अरे तोरी बहिनी देख, आय साग से दूगो मौगी घुसियाल है खेत में आ साग तोड़ रहल नीचा से। या क्या छा गए, या भचिया, या नीम धनिया गए, बाप रे बाप। ए रुक रुक रुक, भागू या दिया दनी ये। रुक गा गला, चल, ए, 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 रुक, चल तू आ, चल चल। आइ तोरे हम खिचाड़ के पिचाड़ दै छियौ। हाँ ये खाली सागे तोड़ दिए, खाली सागे तोड़ दिए, खाली सागे तोड़ दिए। हाँ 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 ना, सासा दे छौ ने। भागू ना ये, हाँ चल चल। क्या छा, क्या छा, क्या छा तू? आय क्या कर बाऊ छा, क्या कर बेटी छा? हम नहीं चिन्है छै केकर बेटी छै केकर बाऊ छियै। उ क्या छा, उ क्या छा मौगी? हम नहीं चिन्है छै। क्या छा? कबा छपरा के पकड़ लेलकै, ओकरा छोड़ के हमरा नहीं दौड़ल भागै छियै तो पकड़ा देलकै। चल आय तू, आय तोरा हम छोड़बाम नहीं। आय आय आबै छै त से के शौक छै, आय साग के खियाबे लगे के गला जिया हम गए। आय खिचड़ के पिछे दै छौ हम, आय हम राख के ढीला कऽ दै छियौ। रुक, तोरा दुआर हम साग के छी गए, तोरा चलते आय सब का फूल छाड़ देलक हम सब तोने। आय चल चल तू, आय आय हम खिचड़ के पीछे दै छौ। आय की बुझाई तो, की बुझाई जे बुढ़बा के नहीं दौड़ेबै है? हैं नहीं दौड़ेबै दूर बुढ़बा के? हैं की बुझाई छी, मसमाती राज है गे, मसमाती राज है। कहलियन कि हाथ छोड़थिन ना। शौक से तू खेत में ढुक जाइ छी का? से वाला हौ कि यार वाला हौ कि भतार वाला हौ? खेती में देखै छलियै कि सर से कते टाटा हो गेल है, साग नहीं तोड़े छलियै। साग छोड़बो नहीं एना तोड़ै। छोड़बो नहीं हम, एना नहीं छोड़बो हम, तोरा से डर लेना छोड़बो नहीं हम। साग नहीं तोड़े। बाप रे बाप, देखियौ त आय ई गला कथी? मुरई बुझा। उखाड़ के खा लेलियै, बुझा। ओहि पत्ता धो लेलियै। के से के खेती है? आय से के खेती हौ नहीं। बेलजिया कहीं के ई? कहले कि सुनथिन ना काका, दूगो तऽ मुरैया खा लेलियै ना। हाँ। आ गाम में नहीं केकरो कहथिन। हाँ हाँ। हाँ। आरती उतार के यहाँ के छोड़ हाँ। देब, बुझलियै? चुम्मा लऽ के छोड़ देब अहाँ के। नहीं। चुम्मा लऽ के नहीं। चल, अखने हम यहाँ के सियान लग छी पकड़ के। बाप रे हमर बाप। श्याम मारते हमरा। मारते कि यहाँ के आइ। मारते हमर श्याम। चल। मारते काका। चल। हमर श्याम मारते। हाँ हाँ चल, जेहन काम करबै तेना काका गोर ना लागै छै, फल छोड़ भेटत। देथिन ना। आइ। ना मारते हमरा। वएह दुआरे लऽ जा रहली हन। हाँ, काका। आइ जे बाप के उदाम जे छोड़ने है मंगला। छोड़ देथिन नहीं, कचार के भात आ साग बना के हिनका खियबन। हाँ, हाँ, हाँ। मुरई देबन खाय ला। खियेबै अपना सिया के। हाँ। हमरा नहीं कहो। कहै छै गाय महींस आय जे पोसै है तकरा पता चले कि कते मेहनत पड़े है माल जाल के पोसे में। आय कुट्टी चोकर गुल्ली सानी सब लगाबे पड़े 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 तब जाके दूध होइ है तऽ लोग खाइ छै, दूध खाइ छै, घी खाइ छै, दही खाइ छै, पनीर खाइ छै। ओ मंगला, हाँ बाबू। दोसर के बात छोड़ ना, आ अपना कन्या क्या समझे छी तू समझाबै छै की? हाँ, अरे बेर बेर के लोग सब उलहन दिए आबे हो कि हमार साग तोड़ लेलक, हमर मुरई खा लेलक, हमर ई नुकसान कर देलक, ऊ नुकसान कर देलक, पूरा गांव में के लोग सब उलहन दिए आबे हो। हौ, हमरा बहू के किया उलहन देतै? तोरे तो ते कोई गांव के मौगी छै तऽ हमरा बहू के लोग इल्जाम लगात बदनाम करत। नहीं रे बउआ, हम जत्तो जाइ छी तत्तो हमरा हमरे कहैत रहत। हमरा से बहू में अपना झगड़ा बउआ क्या समझाबै झगड़ा छियै? लगाबे ला चाहै है हमरा से बहू ने, बुझलो है? हाँ, हमरा सखी बहू ने- समिति तोर बहू हौ का, सखी रे बाबू। समिति हौ। हाँ? अच्छा, रे बाबू। हैं? रे काका। रे बाबू, की भेल? कथी भेल? अहाँ के पुतहु जे है हमरा खेत में साग तोड़ै छलका, हैं? आ उ ए। फुलायल सरसों में सबका फूल झाड़ि देलक हन। बे। हैं? एको गो सरसों होतै? अहाँ सब कहियौ, एको गो होतै सरसों? हैं? कतऽ गेल छलै एकरा बुढ़वा के खेत में साग तोड़ै ले? उ कवा छली कहलकै कि चलू ने दूगो साग तोड़ लाबै छी तऽ हम बाप कहाँ रे बा, देखी ये में कोई जकरा 12 बीघा चास तकरा साँझे रहतू पास हैं? सही। अते खेत में सरसों है कर, कथी है कर, मुरई है कर, गाजर है कर, सब रोपने छी आ से देखा दोसर खेत में अरे घुरि कर कबचुआ घुरै। वाले अहाँ के हमरा कहत खेत के मुरई एकरा पसंद है, हमरा खेत के मुरई एक मिनट, पसंद है। एक मिनट। तऽ तोहर होता हाइब्रिड वाला मुरई तें तो तोरा खेत के नीक लागत है। से मोटका मोटका है का हमरा खेत के इतने टका है, पत्थर की पत्थर की तो ई हैं? बात अपना बता खेत में नहीं जाए। बे बाबू एक मिनट। हमरा खेत के मुरई पछता बाबू भेलै ना। आ, एक मिनट शांत रहू ना। दोसर अहाँ के कहत कि चलू इनार में जाके डूब मर, जाके डूब मरबै अहाँ? हाँ, डूब मरबै? डूब जेतै। बताउ मरबै नहीं के ना। सब जे उड़ान चुनावे आई हमरा मंगला अपना बहू के यहाँ बात से नहीं है। आ उ के बछुआ पुरवा। तोरा आरो कोनो काम धंधा नहीं रहै हो? हैं? हाँ, हैं? है। अपना जब खेत में सब कुछ है कल साग सब्जी उपजा ले छियै आ रोपने छियै तऽ अपना खेत में किया नहीं जाए? हुलकी बन गेल, हुलकी बन गेल। माय गे, माय। ओ मंगरुआ के बहुत भीख मंगिया है कन ओकरा से है हमर बहू किया भीख मंगिया रहते हैं? भीख मंगा त ई है, हैं? देखिए। तू हमर बहू के किया मारला है? ए, तू कैसे हमारे देख तोरा के क्या लगला? देख ली, बात खराब हो जाता मंगरुआ, बात खराब हो जाता। बात खराब भऽ जेतै कहि दै छियै, ए में घुसा के काटि देबा कुट्टी कुट्टी। देखी तू हमरा बहू के किया मारला है? कथी हार बिगाड़ तोरा करल काम छै तो हमर बहू के एकरा मारला? एकरा त भथियान के ढीला क देबै। हाँ। भतिया के ढीला कऽ देब। भथिया कही कनी उठा तोरा नहि कही सरकार के देता? पोता कहि के हमरा बिना मतलब के मारलक। हे बाप पोता कभी तो हैं उठो। तोरा लाज शरम न होय है? हैं, बड़ बुजुर्ग हो के एहन तरह के बात कर ढौ सरकार देबा? तब ओकर समेत अब ओ खरीद के दी साग खेतो। कथी है साग साग पात लगा खाए के। पिए वाला चीज खा लेते हैं। अपना खेत न कर अपना है खेत में। मंगरुआ सही बात तऽ कहै हो काका। हाँ। बहू के लिए अपना सुख हेतै तऽ तू बहू के देबी ना साग सब्जी, ककरो जे उपरा करतै नहीं ककरो घर में उपरा खाना करतै, भूखल है का दोसरा खाए ठुसुएतै, दोसरा आ खाए। तोरे बहू हमरा बहू के बसा देन, बिगाड़ देन। ओरे बहू बसा देनो तऽ हमर बहू कैला बसे? बुझी तऽ दर दर के जा हमरा बहू के कहिया हाँ, चल गे, जाइ छी तू ओकरा, चल। हाँ, हैं? ए सिखल को ए सिखेला। बोला हमरा गे। कहले, हमरा ये मौगी बोलले चलेला, झूठ कैला बोले छी अहीं तऽ हमरा ले गेली। है खबरदार, आज दिन से ना हो हमरा पुतौआ के साथ में आने रहो। हम जा जा के संगत नहीं करब हमरा हमरा अगला पुतौआ घर के में साथ में। नहीं टपब जे कहि चल, चल, चल। हम जाए अपना घर। चल बहुत चल, तोर नहीं सीधा अपना घर में रहो जाके। चल उधर। आ अहाँ के कह दै छी गांव घर में कोई मौगी जना देख लेलौ बात करे तो सोच लिया हम ले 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 अहाँ के अपना बात आइ भेज देब हम सीधा। कुटी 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 कुटी। घर के काम धंधा छोड़ के चल जा के हमरा तीन दे मारे। देगा 100 रुपया। काका अब गलती भऽ गेलै, की करबह हकन, एकरा तरफ से हम माफी मांगै छा, जे भेलै से भेलै, बात के खत्म कर। कनि एक मुट्ठी सागे तोड़ि लेलकै ने, की भऽ गेलै? हाँ ढोरा बाबू, हम सब माफी मांगे छी साग बात के। तोड़लकै ताहि दुआरे बर्दाश्त हम कऽ लेलियै, अगर मुरई उखाड़ि लेने रहितै तऽ बवाल मचा दैतियै, हम बवाल मचा देने ढोरा रहितियै। बाबू। काका तोहर मुरई किया उखड़ता आँय? तऽ किया गेलौ खेत में, किया खेत में अरे गेलौ? इहे कि तोहर मुरई मोट आ हमर मुरई छोट है। हाँ, साख लागै है मुरई देख। बड़का है का। साख लागै है मुरई देख, बात कर रही है। ढोरा बाबू अच्छा, भेलै, बंद करू ना गलती बात भेलै, के। जा। गलती मानू ना, पैसा जाओ ना। हाथ हाथ पर दुनिया का बिका है मोटका मोटका मुरई दी ना, बाप पराठा बना बना खेतो मुरई के। तारा भेलै बात कही। कहलिया तऽ जे भेलै से भेलै। दोबारा खेत में टोपे के चाही, नहीं तो ओला पर दल रहबो, मोला पर दल। अच्छा नहीं टपते, जा। नहीं जब तो जाओ। जा नहीं टपते जा। खेती हम के लिए एकरे सबके चलते, एकरे सबके चलते। बुझल दर्शक बंधु, वही सब कहियो आय ये न होय है का कि दोसर आदमी चास बास लगेने है, खेत पथार केने है तोरा खेत के उजाड़ देबै हैं? अखनो देखै छै गाँव घर में चोरनिया सब दोसरा खेत में हुलि गेल, साग तोड़ि लेलक, आलू उखा लेलक, मुरई उपारि लेलक। हूं? तोरा घर में खला ढुकल हौ से के कही खरीद खरीद के देतौ का दोसरा खेत के अपराध करबिही। हूं? तें दुआरे कहै छी अपने सबके जे गलती मौगी केलकै हन ओहन गलती नहि करब, एहन चालि छुधर नहि रखब अहाँ सब, ऐसे नाव नहि होइ है, लोक सब दुर्छिए दुर्छी करत का, बुझलियै के नहि? पैसा हाथ खरीद खाओ लेकिन चोरी नहि करू।